नमस्ते, हम वीरेंद्र रमन। अखन हमसब जानकी मंदिर के प्रांगण में छी। जानकी मंदिर अखन सबसे बेसी चर्चा में बनल छै दू कारणसँ। अर्थमंत्री विष्णु पौडेल अपन अध्यादेश मार्फत जे बजट प्रस्तुत केलखिन, ओहि बजट में कहलखिन जे हमसब जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में लऽ जायब। ताहिके बाद सामाजिक सञ्जालमे चर्चा होबऽ लगलै जे ई फलाना व्यक्तिके कारणसँ जानकी मन्दिर विश्व सम्पदा सूचीमे जा रहल छै, ई व्यक्तिके प्रयाससँ ओ व्यक्ति, एकटा जस लेबऽके होरबाजी चललै। तकर बाद संस्कृति पर्यटन मंत्री बनलथि उमाशंकर अरगरिया। एहि धनुषा क्षेत्र नंबर 2 के सांसद छथि, संघीय संसदमे छलथि हँ। अखन संसद प्रतिनिधि सभा विघटनके अवस्थामे छै। तथापि ओहिके बाद ओ जखन शपथ लेलाके बादमे अपन कार्यभार सम्भालखिन तऽ पहिल निर्णय केलखिन जानकी मन्दिरके विश्व सम्पदा सूचीमे सूचीकृत करबाक लेल एकटा समिति गठन करतै जे अध्ययन करतै। एहिसँ भी एकटा की प्रश्न बुझा रहल छै जे वास्तवमे जाहि रूपसँ जे एहिसँ विगतमे प्रयास सब भेलै ओ सम्भव नहि छै। दोसर दिस विश्व सम्पदा सूचीमे लऽ जाइके लेल जे सम्पदा सब पड़ल छै अखन, ओ सम्पदा सब केहन सम्पदा सब छै जे सम्पदा सब ऑलरेडी जेकर पूर्ण रूपसँ कोनो हिसाबसँ ओकरा संरचनाके छेड़छाड़ नहि कयल गेल छै। जानकी मन्दिरमे अखन सौन्दर्यकरणके काम भऽ रहल छै। की सौन्दर्यकरणके बाद जानकी मन्दिर विश्व सम्पदा सूचीमे पड़ऽ सकैए? की पुरातत्व विभागके समन्वयमे ई सौन्दर्यकरण भऽ रहल छै, या जानकी एकटा नारा मात्रे छै राजनीतिक पार्टी सबके जे जानकी मन्दिरके विश्व सम्पदा सूचीमे लऽ जायब? हमरा सबके बीचमे छै जगदीश महासेठ, गौ संरक्षण मंचके केंद्रीय अध्यक्ष। हुनका संगे आइ हमसब ई जानकी मन्दिरके विश्व सम्पदा सूचीके विषयमे लऽ कऽ संवाद करब। जगदीश जी, स्वागत। जी धन्यवाद। सबसे पहिले तऽ हम बिना हनुमान जीके आदेशसँ कोनो काज नहि करै छी। आइयो एलियै अपनेके हनुमान जीके आदेशसँ ही गेल, हुनका आह्वान कऽ देब। कहि सुनो हनुमाना का चुप से रही बलवाना, पवन तन बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना, कवन से काज कठिन जग माही, जो न हो तात हो पाई, श्यापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जानकी मैया की जय, भोलेनाथ बाबा की जय। अखन अखन जे विश्व सम्पदा सूचीके विषय भऽ रहल छै ने, एकटा चर्चाके विषय भेलै। हम जेना विषय वस्तुके उत्थानमे कहलियै जे विभिन्न प्रयास भेलै, प्रयास भेलाके बादोमे संस्कृति मंत्री एकटा अध्ययन समिति बनेलखिन। अर्थमंत्री कहै छथिन जे बजटमे, सरकारके बजटमे आयल छै जे हम एकरा प्रयास करब। एहिसँ की देखाइ दऽ रहल छै जे वास्तवमे अखन धरि प्रयासे नहि भेल छै कि विश्व सम्पदा सूचीमे लऽ जाइके लेल सरकारके दिससँ? देखियौ, अखन तक की है कि सरकारके दिससँ तऽ प्रयास सहीमे नहि भेल छै। हँ, अपन एहिठामके जनकपुर धामवासी, मिथिला धामवासी, अपनेके एहिठामके पत्रकार बन्धु सब, संघ संस्था सब, अपनेके एहिठामके जन समुदाय जतेक छै, जनकपुर धामवासी सब अहाँके शुरूसँ ही प्रयास कऽ रहल छै कि कोनो हिसाबसँ जानकी माताके मन्दिरके विश्व समुदायमे जाइके चाही। किएक पुछबै? किएक तऽ एहिठाम अहाँके एहिठामके वातावरणके हिसाबसँ, एहिठामके जे रूपरेखा हइ अहाँके, ताहि हिसाबसँ व्यवसाय फर्स्ट आइके लेल एहिठामके दू पैसा आर्जन होतै, ताहिके लेल एहिठाम कोनो उद्योग धन्धा नहि छै, ने कोनो फैक्ट्री छै। जँ माताके मन्दिर छै तऽ जनकपुर धामवासी अहाँके दू पैसा कमा रहल छै, आर्जन कऽ रहल छै। किएक तऽ अहाँके समय समयमे देखैत होबै, विवाह पञ्चमी मेला लगै छै, चैत नवमी मेला लगै छै, अहाँके जानकी नवमी मेला मेला लगै हइ, प्रत्येक महीनामे पूर्णिमासी लगै हइ अपनेके, जाहिठाम बाहरसँ आबैवला यात्री सबके भीड़ भाड़ रहै छै। ताहिके लऽ कऽ एहिठामके व्यापार व्यापार व्यवसाय सब चलै छै कि ताहिके लेल शुरूसँ ही सबके प्रयास रहलै कि सबके, सब समुदायके, अहाँके पार्टीवला सबके भी, जनप्रतिनिधि सबके, सामाजिक सञ्जाल सबके, सबके प्रयास रहलै कि जानकी माताके मन्दिरके विश्व समुदायमे जायल जाइके चाही। ताहिके बनस्पत अपनेके हम अपनेके जनकपुर धाम उप महानगरपालिकामे जहिया प्रतिनिधित्व करैत रही ओहि पार्टीसँ, ओहि समयमे अपनेके ओहिठाम निर्णय करबेली कि सबसँ पहिले तऽ एकर पूर्वाधार तैयारी करऽ पड़लै ने। अब अहाँ अखनो चिचिया रहल छी सब। अब शुरूमे देखली अपनेके एहिठामके मेयर साहबके कि हम विश्व समुदायमे रखवा लेली। ओहिके बाद देखली अपनेके एहिठामके सांसदके कि हम विश्व समुदायमे रखवा लेली। अखन अपनेके जे नागरिक उड्डयन उमाशंकर अरगरिया जी संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री बनलन हँ, हुनकर तऽ शब्द ठीक देखै छियै कि जानकी मन्दिरके विश्व समुदाय सूचीमे सूचीकृत ग्राउंड समिति गठन करियौ 5 सदस्यीय। तऽ ठीक छै, तऽ हम सबके चाहै छी कि सबके माता सद्बुद्धि दौ कि सब कोइ प्रयास करू। अहाँ करैली नहि कोइ आ सस्ता लोकप्रियता नहि लिअ कि हमही करैली कहिके। अरे सम्पूर्ण जनकपुर धामवासी, पत्रकार, मीडिया वगैरह सब मिलके ने करा रहल छै अहाँके। आ ई जब भऽ जेतै तऽ सबके लेल फायदा होतै। लेकिन ओहिसँ पहिले अहाँ केतनो चिल्लबै, केतनो बजट रखबै अहाँके, आ पूर्वाधार तऽ समाप्त है ने। आब देखियौ माता के मंदिर के कहीं भी देखल जाय है विश्व समुदाय के मंदिर के आगे तऽ चौतरफी कम से कम खाली रहै छै ग्राउंड, जेकि दूर से ही माता के मंदिर देखाइ छै। एहि माता के मंदिर के आइ से अहाँके 20 वर्ष पहिले बहुत दूर से पेठिया से अहाँके शिव चौक से दूरे से देखाइ छलै कि जानकी मंदिर है। नहीं जेना एना अखन अपने के के एना छै कि जतऽ हमसब हम अहाँ सब बैसल छी ने ई जानकी मंदिर के प्रांगण में ई संपूर्ण प्रांगण में कोनो समय में घर रहे, ओकरा सौंदर्यकरण करे के हिसाब से दोसर जगह शिफ्ट कयल गेलै। विवाह मंडप के जे ओहू सब एरिया में घर रहे ओकरा हटायल गेलै। तऽ एकटा पूर्वाधार के विकास कयल गेलै जे काल्हि के दिन में ई मंदिर के जे अवस्था या सौंदर्यकरण के अवस्था एहि हिसाब से एकटा पूर्वाधार बनलै। लेकिन पूर्वाधार बनला के बाद संग संगे जे वरी परी एकटा निर्णय भेलै जे जानकी मंदिर के जे मौलिक संरचना छै ओकरा नहि झपाए, ताहि हिसाब से एकटा नगरपालिका या अहाँ सब प्रतिनिधित्व रहिए तहियो के लिए किया नहीं कार्यान्वयन भऽ सकलै, किया एहने अवस्था रहि गेलै, किया ओहि हिसाब से देखियौ 5 बरस हम अपने के नगरपालिका गेली, 5 बरस के नगर समिति अथी परिषद से अपने के कि जानकी मंदिर के वरी पड़ी अपने के मंदिर देखाई ताहि हिसाब से 31 फीट के तत्काली कयल गेलै। बाद में फेर एकरा और कयल जेतै कहिके कम कयल जेतै कहिके, तऽ 31 फीट के वरी पड़ी 31 फीट से ऊपर महल कोई नहीं बना सकै छै। ओकर किला कायम कयल गेलै कि जानकी मंदिर से पेठिया, जानकी मंदिर से अथी परदेशी अस्पताल अंचल अस्पताल तैयार रहे, जानकी मंदिर से शिव चौक, जानकी मंदिर से अपने के देवी चौक, जानकी मंदिर से मॉडल कैंपस तक एते एरिया में अहाँके कोई उनका ऊँचा मंदिर मस्जिद घर नहीं बना सकै छी यहाँ। लेकिन यहाँ की भऽ गेलै पैसा के बल पर अखने देखियौ अहाँके जानकी मंदिर के बगल में अहाँके करीब करीब 60 फीट के महल बनल छै गायत्री कुंज कहिके, ओकरो निर्णय भेलै, ओकर नक्शा कैंसिल कयल गेलै, ओरी परी के नक्शा कैंसिल कयल गेलै, सब निर्णय छै नगरपालिका के। लेकिन की है न ओते ईमानदार प्रशासक पहुँचलै, न हिम्मतगर पहुँचलै, न प्रशासन पहुँचलै, तऽ ताहिके लेल अखन तक उझल नहि पड़ल छै। जहिया नगरपालिकाके ई जे चुनाव भेल अहाँके ओहू सबमे हम प्रयास केली, मेयर साहब कहली कि कम से कम एते तऽ काज केलहुँ जानकी माताके लेल, लेकिन उनको से नहि भऽ पा रहल छै। आ ओहो झूठेके कहि रहल छथि कि हम तऽ जानकी मंदिरके विश्व समुदायमे राखि रहल छी। तऽ जब तक ओकर पूर्वाधार नहि काम करबै अहाँ, जब तक जेना जेना एकरा विभिन्न समय में जे यूनेस्को के प्रतिनिधि सब जनकपुर आयल छै, जे जनकपुर घूमने छै, अहाँ सबके संगे बात भेल हेतै, ओ सब की कहलक जे नहि जानकी मंदिर जा सकैए या एकर पूर्वाधार नहि छै, अवस्था ठीक नहि छै, से विषय? उनका सब एके का नाम रहे कि एकरा पुरातत्विक विभाग हिसाब से एकर सौंदर्यता के समाप्त नहीं करियौ, बचैयौ पुरातत्विक हिसाब से, ओहि हिसाब से रहत तखने अहाँके विश्व समुदायमे जा पायत। अब अखने देखियौ अहाँके जानकी माता के अहाँके कते छेड़खानी कलकै, कते मजाक बना लेले है, जे अपना के कहै छै कि अहाँके प्रदेश 2 के प्रमुख मोहम्मद लाल बाबू राउत जी कि हम जानकी मंदिर के सौंदर्यकरण कर रहल छी, अहाँ पुरातत्व विभाग के लतिया देलियै। आ जे रहलै हुनकर पुरातत्व विभाग के हिसाब से जे चीज छलैया ओकरा लतिया के अहाँ टाइल्स लगा देलियै, जे टाइल्स लगेलाके बादमे मंदिर देखियौ कते छोट लगै, बौना लगै मंदिर की, मतलब बहुत हाइट लगै छलैया। दोसर अहाँके अखन खाली पैर अपनहु नहि जा सकै छी, एते धूप छै अपनेके। आ ओहिके बाद भीतर चलि आउ अपनेके, भीतर से स्थिति छै। ओहिके बाद भीतर अहाँके माताके जे मन्दिर छै ओकर अहाँके साइडमे के जते देवाल छै सब देवाल सबके फोड़ि फोड़िके फोड़ि फोड़िके अहाँ टाइल्स लगा रहल छियै, पौराणिकताके समाप्त कऽ रहल छी अहाँ, अहाँ प्राचीनताके समाप्त कऽ रहल छी, आधुनिकताके ला रहल छियै। दोसर अखन हालमे आओर कते छेड़खानी भेलै अहाँके, जेकि देखियौ मन्दिरके अपनहु सब देखैत होबै, जगह जगह काँटी ठोकि ठोकिके ठोकि ठोकिके काँटी सब किला सब ठोकि ठोकिके आ बॉल लगा रहल छी। जानकी मन्दिरके पैसा विद्युतके बाकी छै तऽ लाइन काटि जाइ है, अहाँ ओहिमे विद्युत कोन हिसाबसँ विद्युत लगा रहल छी? तऽ ई जानकी मन्दिरके ध्वस्त कऽ रहल छी कि नहि कऽ रहल छी? कि किला सब ठोकैके काम है जानकी माताके मन्दिरमे? आ एहिसँ पहिले किएक नहि होइ छलै कहिके। तेसरमे अहाँके अहाँ आइ तक किनको बोर्ड नहि लगै छलैए, अहाँ एहिठाम बोर्ड लगेले छियै मोहम्मद लाल बाबू राउतके आ कहै छी कि हम जानकी मन्दिरके सुन्दरता करै छी। की सुन्दरता कऽ रहल छी अहाँ? हम तऽ देख रहल छी कि अहाँ जे पूर्वाधार जे छै ओकरा समाप्त कऽ रहल छी कोनो षड्यंत्रके तहत, किया तऽ अहाँके घरसँ पैसा नहि जा रहल है, प्रदेशसँ पैसा जा रहल है, ओकरा एहिमे अहाँ लगानी कऽ के ई देखा रहल छी कि सौन्दर्य हम सौन्दर्यीकरण कऽ रहल छी, जबकि हमसब जनकपुर धामवासी सब बुझि रहल छी कि अहाँ एकरा सौन्दर्यीकरणके एक विश्व समुदायमे जाइके रास्ताके रोकि रहल छै मुख्यमंत्री जी, हमर आरोप छै हुनका पर, रोकि रहल छै। अहाँके टाइल्सके जे एते बड़के शीश महल बनलकै, मन्दिर बनलकै जानकी मन्दिर, जे टीकमगढ़के रानी, हुनकर कहीं पर नाम नहि छै, आ अहाँ टाइल्सके कहीं शिलान्यास होइ छै? जे अहाँ ठीक सामनेमे अहाँ टाइल्सके शिलान्यास केली अहाँ, आ ओकर अहाँ किएक शिलान्यास जबहे केली तखने अहाँ बोर्ड लगबै ने बादमे कि मोहम्मद लाल बाबू राउत के द्वारा ई शिलान्यास किए हैं कह करके। और ई बतायल जाओ ओते बड़के टीकमगढ़ के महारानी ओते महल बन के ओकर कहीं नाम नहीं, अहाँ एगो टाइल्स दऽ के ओहो टाइल्स के अहाँके एकर सौंदर्यकरण बिगाड़ली यऽ, मंदिर के बहुत नीचा कैली, बौना लागि रहल मंदिर, मंदिर के पूर्वाधार जे है अहाँके अखनो पशुपतिनाथमे देखियौ तऽ ओहि टाइल्स नहि छै। अखनो अहाँ एहिठाम जनकपुर धामके अहाँके राम मंदिरमे देखियौ तऽ कते सुन्दर लगै है, कोनो टाइल्स नहि, पर बड़ा पुरातात्विक विभागके हिसाबसँ अहाँके ओहिठामके सौंदर्यकरण बचल छै कि ओ सब तऽ कहि रहल छै जे पुरातत्व विभागे से हमसब समन्वय कऽ के ई सौंदर्यकरण के लिए। जी नहीं, पुरातत्व विभागमे अहाँके ई टाइल्स वाला पड़े नहि सकै है। ई अहाँके पुरातत्व विभाग कहतै कि मंदिरमे अहाँ जहीं तहीं काटी आ किला ठोकि दियौ। पुरातत्व विभाग कहतै कि जे पौराणिकता जे झलकै छलैए ओकरा तोड़ि तोड़िके अहाँ टाइल्स लगैयौ, तऽ कोन पौराणिकता भेलै अहाँके? ई तऽ आधुनिकता भेलै। तऽ ई अहाँके विषमतामे जतै केना? ई अहाँके बहुत बड़ा एगो षड्यंत्र है मुख्यमंत्री जी के देख के, षड्यंत्रके तहत ओ चाहि रहल छल कि कोनो हिसाबसँ ई मंदिर विषमतामे नहि जाय आ जनकपुर धामके विकास नहि होइ, तऽ ओ तऽ देखावटी कऽ रहल छै। नहि तऽ टाइल्स लगत एखन खाली पड़ि जइयौ तऽ अहाँके पकै कि नहि पकै है? आँय पकै छै कि नहि बाबा? पकै है अहाँके। आ देखियौ स्थिति चौतरफी देखियौ, अहाँ परिक्रमा घूमेके जगह नहि छै, उम्हर महाल मकान बना रहल छी, भाड़ामे लगबै छियै, मकान बनाबैके जगह है, हर जगह जाउ इंडियामे जइयौ तऽ अहाँ देखियौ तऽ एक से एक मंदिर है अहाँके चौतरफी खाली रहै छै कि ओहिठाम कमसँ कम परिक्रमा कैलक कहिके। अहाँ एहिठामके सस्ता लोकप्रियता कमायवला सब अहाँके की अभियानी सब जे अपना कहै छै हम स्वच्छता अभियानी छी तऽ सामाजिक अभियानी छी तऽ कहै छी हम फलाना नेता छी, सब खाली एहिठाम आके अहाँके फोटो खिंचाबैवला काम करै, झाड़ू पकड़लक फोटो खिंचाबैवला काम करै। नहि तऽ देखियौ एखन मन्दिरके स्थिति, जहीं तहीं अहाँके पानके पीक फेकल है, गुटखा फेकल है, जहीं तहीं फोड़ है, है कि नहि? अहाँ जहीं तहीं धूला लागल, जहीं तहीं सब चीज है, एकरा अहाँ ओकर ओहिपर कोनो ध्यान नहि। आ अयली आ फोटो खिंचा लेली आ फेसबुकमे राखि देली कि हम जानकी मन्दिरके सर सफाइ करै छी। कोन सफाइ? अरे कमसँ कम मातासँ डरू ने। इहे माता छै जे हमरा सबके एहिठामके बाल बच्चाके सुरक्षा के छै। जे अहाँके याद होयत ऐसे गत वर्ष कुछ दिन पहिले, कुछ वर्ष पहिले भूकंप आयल रहै बड़का, तऽ जनकपुरोमे पृथ्वी हिलल रहै, उलट पुलट भेल रहै आ पूरा अहाँके आओर जिला सब ध्वस्त भऽ गेलै अपनेके, लेकिन जनकपुर धाममे किनको कोइ बाल बाका भेलै? माता रक्षा केलखिन अपन बुर्जा तोड़िके। तऽ जब हमरा सबके लेल, हमर बाल बच्चाके लेल माता एते सुरक्षा कऽ सकै छै तऽ माताके मन्दिरके लेल कमसँ कम हमसब सुरक्षाके लेल आवाज नहि उठा सकै छी? उनका कमसँ कम 20 समुदायमे चलि जेतै, एकर विकास होतै ने, ओकर पूर्वाधार नहि बचा सकै छी। जे की कारण है जे माताके मन्दिरेमे सब लागि गेल छी, जहीं तहीं काटी किला काली किला काटी ठोकि रहल छै, ऊपरसँ अहाँके बदबूदार पानि खसैत रहै छै अहाँके जहीं तहीं फोड़। एखन अपने घुमि लिअ, हम अगर झूठ बोलैत हो तऽ, किया तऽ हम तऽ हनुमान जीके प्रेरणा से अब देखलियै अपनेके। एहिसँ पहिले जहिया टाइल्स लगैत रहै तहिया हम खुद गेल रही मन्दिरमे आ जे प्रबन्धक छै हुनका कहलियै कि देखू जे टाइल्सके अहाँ शिलान्यास करबेली यऽ आ काल्हि तऽ मालूम जे मन्दिर बनलकै हुनकर नाम कहीं नहि है आ टाइल्स कहीं शिलान्यास होइ छै, ओ शिलान्यास कलकै मोहम्मद लाल बाबू राउत लिखतै कि नहि लिखतै ओहिठाम? आ दोसरमे टाइल्स लगबाके अहाँ मन्दिरके सुन्दरता समाप्त कऽ रहल छियै। काल्हि 20 समुदायमे नहि जायत हम कहले छियै, किएक तऽ ओकर पूर्वाधार अहाँ समाप्त कऽ रहल छियै। अहाँके गेट देखियौ एते नीक गेट सब छलै, ओकरा हटाके अहाँ स्टीलवला धऽ देली, फोकटिया गेट सब। देखियौ एकरा कहै छी विकासके सौंदर्यकरणके। तऽ ओ कहलखिन कि जगदीश जी से अपने विरोध नहि करियौ, देखू हम सत्य बोलब, झूठ नहि बोलब, हनुमान जीके भक्त छी, माताके सेवक छी। की कहै छथि कि जगदीश जी अपने विरोध नहि करियौ, अपने आवाज उठेबै ने तऽ 9 करोड़के बजट आ रहल है से गायब भऽ जेतै, वापस होतै। हम कहलियै ठीके है, तब हम की कऽ सकै छी? आ माताके कृपा, अहाँ सब पैसेके बल पर, पैसेके लोभमे, लालचमे माताके मन्दिरोके बेच दियौ तैयो कोइ नहि किछु कहत अहाँके। जनकपुर धामवासी तऽ एते है सहनशील जे सब कुछो होइ छै चुपचाप रहै छै, कुछो भऽ रहल चुपचाप। आगाँवला पार्किंग जे बचल है सेहो खतम कम भऽ गेलै तैयो सब चुप। एकटा बात कहू ने, हम बुझै ई चाहै छी कि अखन जे पर्यटन मंत्रीके निर्णय छै ने ओ ठीक छै या बेठीक छै? पर्यटन मंत्री के जे उमाशंकर जी के, आ उमाशंकर जी के जे निर्णय है हमरा कनिक नीक लगला, नीक लगला की आगे तऽ लिखले छै जानकी मन्दिरलाई 20 समुदाय सूचीमा सूचीकृत गराउन समिति गठन 5 सदस्य गठन कैले छी, यानी उनका प्रयास है, है कि नहीं? तो उनको से हम ई कहबै अध्ययन करथिन, प्रयास करथिन, बहुत नीक बात है। माता जानकी उनका आशीर्वाद दो कि कम से कम वो मंत्री छै तऽ ओहिके कम से कम रखा पाबी। लेकिन उनको से हम आग्रह की करबै सम्पूर्ण जनकपुर धामवासीके तरफ से कि ओहिसँ पूर्व मंत्री जी उमाशंकर अरगरिया जी मंत्री से हम अनुरोध करबै, आग्रह करबै कि ओहिसँ पूर्व अपनेके जे अब समिति बनेली अहाँके अध्ययन करू आ माताके जे 20 समुदायमे जाइके जे अहाँके प्रावधान छै रूपरेखा छै ओकरा पहिले बचैयौ। एकटा बात कोनो जेना नगर तखने जाते अहाँके एना हम बुझऽ चाहै छी, जेना नगरपालिकामे अहाँ छलियै, जी ठीक छै, तऽ नगरपालिकामे छलियै तऽ सीधे एकटा हाउरेके तरमे नहि एकरा विश्व सम्पदा सूचीमे लऽ जायल जाय से तऽ नहि हेतै। ओहिसँ पहिने ओकरा की की स्ट्रक्चर या की की पूर्वाधार चाही से तऽ अहाँ सब देखने होबै। की देखलियै पूर्वाधार? देखिए ओहि वक्तमे की है कि जब नगरपालिकामे हम रही अहाँके तऽ ओहि वक्तमे की देखलियै कि सबसँ पहिले हमरा अचम्भ लागल कि माताके मन्दिरसँ ऊँचा बनि रहल है महल। हम ओहिपर अहाँके ऑब्जेक्शन केलियै, हम आवाज उठेली, निर्णय करबेली कि ओहिसँ ऊपर नहि बना सकै छी, ओहिसँ नीचे बना सकै छी। किएकि कि तऽ पहिले भी प्रावधान छलै, पहिलेके भी परम्परा छलै कि ओहिके बाद एक दू एगो घटना की देखली अहाँके हम कि जे बनेले छथि अथी गायत्री कुंज अहाँके, उनकर सीढ़ी या गेट सब बनल छै मन्दिरके तरफ। हमरा कहीं से हनुमान जी के कृपा से आगाह भेल कि मन्दिर के गेट ओ जे देवाल है ना वो तोड़ि के एहिमे गेट निकाले वाला छै। ओ देखली तऽ हम आवाजके तेज कैली, अपने से मीडिया सबमे दिए लगलियै तऽ ओ रुकलै अहाँके। दोसर चाल की भेलै अपने के खरंत कहलकै किएक तऽ ओ जे बनेले छथि उनका भीतरमे जाइके लेल अहाँके एगो रिक्शोके रास्ता नहि छै, तऽ चलते केना लॉज अहाँके? आ जानकी माताके मन्दिरके बगलमे कहीं लॉज रहै छै अहाँके? तब ओ की चाल केलखिन कि एहिठामके प्रशासक और C D O S P सबके बोलाके शीश महल पर बैठक कऽ के अहाँके कि आगेवला जे गार्डन है ने ओकरा हम अहाँके 10-12 लाख रुपया जे खर्च होत हम बनायब, आ एहिठाम की पार्किंगके व्यवस्था सब कऽ दियौ, गाड़ी पार्किंग सब पार्किंगके, तऽ हमरा अस्त व्यस्त रहै छै। तऽ एहि दोसर दिन सब ओके कऽ लेलखिन। केलक तऽ अहाँके अधिकारी व्यक्ति किछे दिनके लेल आयल रहै छै ने सी डी ओ एस पी सब, उनका की मालूम कि खरेन्द्र की है, इहो खरेन्द्र भेल छै, तऽ ओ सब ओके कऽ देलखिन। दोसर 2 दिन बाद हम अयलियै, देखै छियै ओहिठाम bus parking, truck parking, jeep parking, motorcycle parking, cycle parking लागल आ गाड़ियो सब लागल। हम अचम्भ भऽ गेली, हम गेली हनुमान जी की भऽ गेलै? हम गेली सीधा माताके ओहिठाम, अहाँके ध्वजा छै हनुमान जीके, हुनका हम कहलियै, याद दिलेलियै कि हनुमान जी ई की भऽ गेलै? आब हम ई अखन कलयुगमे ई सम्पत्तिवला पैसावला बलवला से सकेवला नहि छियै, हम अपने फकीर छियै, एहिके लेल अपने ही किछु कयल जाउ। किएक तऽ हम हुनका एगो चीज याद दिला देलियै, से अपने कहै छी कि जब त्रेता युग समाप्त हुए लगलै अपनेके तऽ रामजी सब परिवार अपनेके एकटा बात कहल जाय ने, ओ अधिकार हुनका हम जिलेली कि अपने किएक छियै। एकटा बात हमरा कहू ने, ई अखन के जे जानकी मंदिर के वरीपरी के संरचना छै, वो संरचना सब विश्व सम्पदा सूची में जा सकैया या नहीं जा? नहीं जा सकै छै। केना जतै अहाँके? जब भी पुरातत्व विभाग अतै अहाँके विश्व सम्पदा अतै आ देखतै कि टाइल्स लागल है, क्या मंदिर बौना भऽ गेलै, देखतै चौतरफी आक्रमण कैले है सब अहाँके घर सब के षड्यंत्र कऽ रहल छै, के चाहि रहल छै नहि जाय? ई अहाँके एहिमे सरकारके भी हाथ छै पहिले से कि जनकपुर धामके प्रति उनकर उदासीनता रहलै, जानकी माताके मन्दिरके तरफ भी उदासीनता रहलै, कोनो बजट नहि, कभी कोनो विकासवला काज नहि केलकै। आ अखनके जे अहाँके है मुख्यमंत्री जी, उनकर बहुत बड़ा खड़ंत है, हम दावाके साथ कहबै, ओ आबो हमरा सामनेमे हम उनका मुँह पर कहबै कि अपने के खड़ंत है, किएक तऽ अपने कोन हिसाबसँ टाइल्स लगेलियै से बतायल जाउ हमरा, आ कोन हिसाबसँ अपनेके टाइल्सके ओहिठाम उद्घाटन केलियै, प्लेट लगाबऽ लागी। तखन तऽ एकटा बात है ने, यदि ओ लगा देलखिन तऽ एकटा तऽ अध्ययन तऽ कयल जाय, अध्ययन कयलाके बादमे पुरातत्व विभाग तऽ एकटा रिपोर्ट तऽ बुझतै ने सरकारके पासमे जे हँ ई प्रक्रिया या एकर सम्भव छै कि नहि छै, है ने, ई तऽ हमसब तऽ बुझतै। तऽ ताहिके लेल कि अरगरिया जी से हमसब 10 उंगली जोड़िके अनुरोध करै छियै कि अपने ओहि विभागके अखन मंत्री छी आ अपने 5 सदस्यीय कमिटियो गठन कैली यऽ आ अपनेके लगाव देख रहल छी माताके मन्दिरके तरफ से, आ किएक तऽ तुरते कारभार सम्हाल लिअ आ माताके मन्दिर पर अपने ध्यान आकर्षित भेल, तऽ हुनकासँ अनुरोध करै छी, अपने मंत्रालयमे छी, मंत्री छी, अपनेके अपनेके मंत्रालय है, अपने जे गठन कैली यऽ ओकरा तीव्र गतिमे कैल जाउ आ अपनेमे भीड़के माताके काज कम से कम अपने जब तक छी तब तक माताके लेल एते काज कैल जाउ। उनकर पूर्वाधार सब जेतै यहाँके पुरातत्व विभागके बुलाके आ जाहि हिसाबसँ कहै छै ओहि हिसाबसँ पूरा पूर्वाधार तैयारी कऽ के आ माताके मन्दिरके कमसँ कम 20 समुदायमे पहुँचा देल जाउ, से हुनकासँ हम अनुरोध करै छी हम, किया तऽ अखन पावरमे छथिन ओ, है कि नहि? आ आओर सब तऽ अहाँके की है कि ओ सस्ता लोक एना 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 छै ने सर, एना छै अरगरिया चाहियो कऽ विश्व सम्पदा सूचीमे नहि लऽ जा सकी, किया प्रयास कऽ सकी ने। ओहिके लेल तऽ एहिठामके आदमी एहिठामके पूर्वाधार विकास कऽ कऽ देबऽ पड़लै। हाँ हाँ एकदम सही, तऽ ओहिमे पहल तऽ करय पड़लै ने, हुनका पहल तऽ अरगरी जीके करे पड़तै ने, जिनकर मंत्रालय 5 समिति सदस्य गठन कलकै यऽ, तऽ पहल तऽ उनके करे पड़तै कि एहिठाम पूर्वाधारमे अहाँके कोन कोन चीज गड़बड़ छै, जेना चौतरफीके अहाँ महल सब ऊँचा भऽ गेलै से गड़बड़ छै, टाइल्स ले गेलै से गड़बड़ छै, माताके मन्दिरमे किला काटी सब ठोका गेलै अहाँके से गड़बड़ छै, माताके भीतर मन्दिरमे अहाँके देवालके तोड़ि तोड़िके टाइल्स ले रहल है से सब गड़बड़ छै, तखन ने मान लू कि काज होतै। तऽ ई प्रयास तऽ हुनका करे पड़तै, एहि मंत्री छै उनका दायित्व बनै छै आ ओ एहिमे पहल कलखिन हँ, तऽ हम तऽ उनके से आग्रह करबै आ एहिमे सम्पूर्ण जनकपुर धामवासी अहाँके एहिमे सहयोग हुनका करता, हमरा अपना विश्वास है, बुझलियै ने? आ हनुमान जी अपने हुनका सबके हिसाब से ई निर्णय ऐतिहासिक छै, ऐतिहासिक निर्णय छै हुनका। जे कहलखिन अहाँके ताहिके लेल कमसँ कम हँ एतने तक सीमित रहि जैता। ओहो औरत जकाँ अहाँके पहिले जे करै छलै नेता सब तेनाहिते जे लोकप्रियताके लेल हम समिति गठन कऽ लेली आ घुमा फिराके हँ भऽ रहलै भऽ रहलै, आ ओहि हिसाबसँ अगर करता ने तऽ हुनका कहियो भला नहि होतै। चुनावी सरकार छी तऽ नहि जे होय कि नहीं मानलू कि अगर वही हिसाब से अगर करता, वही हिसाब से मनसाई लके कि सब कोई लोकप्रियता कमा रहा है और अन्य आदमी सब नेता सब हमहूँ कमा ली छी कहिके, तऽ हम हुनका ई याद दिलबै कि अपने के कल्याण नहीं होत अगर गलत ट्रैक में जबी तब कल्याण होत। जानकी माता बर्दाश्त नहीं करत, हनुमान जी अहाँके बर्दाश्त नहीं करत। एहिके लेल जे आवाज उठेली है, किएक तऽ हम एते अपनेके माताके मन्दिरके प्राङ्गणमे कहब कि हम जे बोलै छी से करै छी, अखन तक जे बोललियै से कैलियै। हम झूठा आश्वासन झूठा लोकप्रियता लिएवला काज नहि करै छी। आ हुनकासँ कहबै हम कि अहाँ जे बोललियै कमिटी गठन कैलियै तऽ माताके मन्दिरके लेल काज कयल जाउ, आ ई नहि कि हम लोकप्रियता उठा लेली कहिके आ बादमे कहबै कि हम तऽ मन्त्रीसँ बादमे हटि गेली कहिके हमरासँ नहि भऽ पौलै, तऽ ई गलत छै। एहन नहि होइके चाही आ नहि किनको करैके चाही। अरे लोकप्रियता करैके लेल बहुतो चीज बाकी है ने, बहुत ही खेला है, करू ना अहाँ, लेकिन माताके मन्दिर से खेला खेलबाड़ कोइ नहि करियौ। से हमर उनको से खास करके अरगरिया जी से, उमाशंकर अरगरिया जी के जे अपनेके मंत्री छथिन अहाँके संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री छथिन, जे उनके ओहिमे पड़लैए उनके अधिकार ओ अपन अधिकार प्रयोग केलखिन ने तब ने 5 सदस्य सूची अहाँके कमिटी कायम भेलै, तऽ एहिसँ पहिले कभी नहि गठन भेल छलैए। तऽ ओकरा लऽ के अहाँके जे गठन केलियै आ जे काजके अहाँ बीड़ा उठेलियै ओहि काजके सम्पन्न कऽ देबै तखने माताके आशीर्वाद अपनेके भेटत, हनुमान जीके आशीर्वाद भेटत आ सम्पूर्ण जनकपुर धामवासी मिथिला धामवासीके आशीर्वाद अहाँके साथ रहत। आ नहि अहूँ अन्य जकाँ खेलबाड़ करबै कि बोलि देली जे बोलैके बोलि देली कहिके चल वाहवाही लूट लेली कहिके, तब अपने कल्याण नहि होत। ई हम कहि रहल छी, हम झूठ नहीं कहब। हम हनुमान जी की कृपा से हनुमान जी के जे आदेश है वही आदेश के तहत अपनों के बोली, नहीं तो ऐसे पहले नहीं आवाज़ उठेती। लेकिन अखन देखली हम कि माता के मंदिर के साथ में खेलबाड़ भऽ रहल है, मजाक भऽ रहल है। सब कहै छै हम करबैली तऽ हम करे, बाबा कोई नहीं करेली। आइ जनकपुर धामके, जनकपुर से जनकपुर धामके हम तऽ सिर्फ पहल ने केलिए, निर्णय तऽ 2023 सालमे भेल रहै आ सम्पूर्ण जनकपुर धामवासीके पहल से सम्पूर्ण मीडिया कर्मी अपनहु सबके प्रयास से तखन ने जनकपुर धाम भेलैए। आ ओहिमे जे कोइ कहि देतै हमही कहि देबै कि हम करबैली तऽ गलत है, हमरा पाप लगत, किएक तऽ सबके मेहनत है। सब अगर नहि चाहतै तऽ आइ सब दोकान दोकान धाम नहि लिखेतै। अगर प्रदेश सरकार नहि चाहतै, ओहि वक्तमे अपनेके कास्ती छलखिन रत्नेश्वर काश्त जी, उनका हम धन्यवाद दिए ला चाहै छियै, उनका आग्रह केलियै आ सब जगह धाम धाम लिखबेलखिन। तऽ एहिमे सबके प्रयास है ने, जेना उद्योग वाणिज्य संघके ललित जी रहे अध्यक्ष, उनका हमसब प्रयास केलियै कहलियै तऽ जनकपुरके जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ करेलखिन। जिला प्रशासन कार्यालयमे अञ्चलमे अहाँके यातायातमे यानी सब जगह पर हमसब प्रयासे नहि, खाली प्रयास की हमसब उनकर हनुमान जीके आदेशके अनुसार प्रयास केली कि हम नहि करेलियै। सम्पूर्ण जनकपुर धामवासी अगर जनकपुर धामवासी लिखेला नहीं चाहते तऽ हम करा सकै छलियै। अगर मान लू प्रदेश अगर लिखेला नहीं चाहती तऽ हम जबरदस्ती कहती लिखू अहाँ, सवाले नहि छै। तऽ तेनाहिते अहाँके अहू काममे, किएक तऽ ओहो काम अहाँके धामवला जे भेलै अहाँके से सम्पूर्ण जनकपुर धामवासीके जाइ छै क्रेडिट, सम्पूर्ण मीडियाके अहाँके पत्रकार बन्धुके, सम्पूर्ण राजनीतिक कर्मीके, सम्पूर्ण अहाँके संघ संस्था सबके अपनेके आ सम्पूर्ण मिथिला धामवासीके अहाँ जाइ छै क्रेडिट कि ओ कोइ जगदीश महाश्री खाली नहि करलकै। हम तऽ एगो सेवकके रूपमे छी, हम देखली कोइ चीज तऽ पहल कऽ देली, जेना एहिके हमर ताकत है कि हम विषमतामे रखा देबै। हम तऽ देखली कि एहन मजाक हो रहल है तऽ हम एगो पहल कऽ रहल छी कि बाबा मजाक मातासँ मजाक नहि करू, माताके मन्दिरसँ मजाक नहि करियौ। मातेके मन्दिरसँ अहाँ अहूँ मान लू कि आइ मन्त्री बनली हँ तऽ माताके मन्दिरमे दर्शन करै गेल होइ आ हुनका गोहरेलक होइ कि माता हमरा कनि ज्यादा दिन मन्त्री बनेले रहू। सी डी ओ अभी एस पी अभी सब पहुँचैए कि हमरा ज्यादा दिन एहिठाम रही कहिके, तऽ जब ओहिठाम गोहराबै जाइ छियै आ माता अहाँके पूरा करैए तऽ उनका साथ खेलबाड़ किया, उनका साथ खेलबाड़ नहि करू। हम अंतमे अपनेके कहबै तऽ सम्पूर्ण जनकपुर धामवासी, मिथिला धामवासी, पत्रकार बन्धु, मीडिया, संत महंत सबसे हम आग्रह, व्यापारी बन्धु सबसे आग्रह करबै कि जनकपुर जनकपुर धाम जानकी माताके जनकपुर धाम छै, उनके ओ छथिन तखने जानकी मन्दिर छथिन तखने अहाँके जनकपुर धाम छै। एकरा बचाउ, एहिमे कोनो सरकार नहि काम करत। अगर सरकार काम करै लए चाहैत ने तऽ अहाँके चैत नवमी 1.5 महीनाके लगै छलै मेला, ओहिसँ आर्जन होइ छलै। बियाह पंचमी लगै छलै 15 दिनके अहाँके, आइ कहाँ गेलै मेला? सब अहाँ कटौती कलकै से नेपाल सरकार अहाँके। ताहिके लेल ओकरा पर आशा नहि कऽ के सब आदमी अपना अपना जगहसँ स्तरसँ प्रयास करू। आ जे जे लोकप्रियता कमा रहल छी उनको सबसँ आग्रह करै छियै कि ठीक है अपने सब वक्तव्य देली हँ, लेकिन एकरा भीड़के सब आदमी, मेयर साहबके भी कहै छियै अपनहु वक्तव्य देली हँ तऽ अहूँ भिड़ियौ, जूली महतो जी से कहै छियै अहूँ भिड़ियौ, अहूँके दायित्व बनैए। उमाशंकर अरगरिया जी से कहै छी कि अपनहु भिड़ियौ, अहूँके दायित्व बनैए। अहाँके भोर संस्था तऽ बहुत पहिलेसँ सिग्नेचर अभियान वगैरह सब करै लए रहै कि नहि, आ जते संघ संस्था छी सब चीज सब कोइ भीड़के कमसँ कम एहिबेर जे 5 समिति सदस्य बनेली अहाँ, तऽ देखा दियौ कि माताके मन्दिरके बीच समुदायमे हमसब सब आदमी मिलके जते लोकप्रियता कमेलियै ओ सब आदमी मिलके हम एकरा पहुँचा एलियै कहिके, आ एकरा ओहिठाम से बीच समुदायमे राखि देलियै, आ काल्हि बीच समुदायमे जानकी मन्दिर चलि गेलै कहिके, से एते काम करा दियौ। माता सबके आशीर्वाद देता, हनुमान जी सबके आशीर्वाद देता, जनकपुर धामवासी अपने सबके जय जयकार करता, हम से आग्रह करना चाहब। धन्यवाद जी, जय श्री राम।